गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँसभ? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ भोरके स्वागत भऽ गेल अछि आओर स्वागत अछि आइके अहाँके व्लॉगमे। आओर हमहूँ रेडी वेडी भऽ गेलहुँ हँ, बैग वैग पैक कऽ रहल छी, नहा सुना कऽ रेडी भऽ कऽ नाश्ता वास्ता कऽ कऽ मार्केट निकलि रहल छी। लेकिन सच बताउ, मोन कऽ रहल अछि एखन कोइ कहि देत कि सुति जो जाके, तऽ सुति जेबै। पता नहि अजीब सा, मतलब गर्मीके कारण हो या जे भी रीजन हो, अजीब सा एकदम नींद आबि रहल छै, मन एकदम आलस, आलसी भऽ गेलहुँ हमरा लागि रहल छै आइ काल्हि। हम एकदम आलस पूरा भऽ रहल छै पूरा देह हाथमे, मने नहि कऽ रहल छै किछु करऽके, नहि मार्केट जाइके मन कऽ रहल छै, मन कऽ रहल छै छुट्टी लऽ लिअ आओर सुति जाउ, एहने मन कऽ रहल छै। कहियो कहियो होइत रहै छै, मन नहि करैत रहै छै काज ताज करऽके, ऊपरसँ ई चिलचिलाइ धूपमे निकलनाइ बहुत मुश्किल छै। आ ऊपरसँ कम्पनीके प्रेशर, 6 बजे जगिए, 6 बजे भीसीमे तऽ जुड़ियो नहि पाबै छी। 6 बजे भीसी जुड़िए, फिर आपको 8 बजे तक फोटो डालना है, ये डालना है, वो डालना है, दिस that. ऊपरसँ नम्बर नहि भऽ पाबै। सबसँ पैघ छै, अगर काज भऽ जेतै ने, ई सब प्रेशरके बावजूदो काज भऽ जेतै तखन ठीक छै, लेकिन एहि बीचमे तऽ धूप भऽ जाइ छै, काज नहि भऽ पा रहल छै, एहि लेल कनि दिक्कत छै। तऽ चलू, फेर रेडी भऽ गेलहुँ हँ, तऽ सुतऽके तऽ नसीबमे नहि अछि। आब एखन मार्केटे निकलब, तऽ चलू फेर निकलै छी मार्केट। मार्केट पहुँचलहुँ हँ, मार्केट पहुँचलहुँ, सबसँ पहिले एलहुँ अहाँके लोहा मार्केट। लोहा मार्केट अनिल जीके काउंटर पर अनिल जी से बात तात केलहुँ। पहिले तऽ बात भेलै बिजनेसके रिगार्डिंग कि कते की नंबर जा रहल छै हुनकर, की नहि जा रहल छै, कैलाकि हुनकर 2-3 महीनासँ जहियासँ लेलखिन हँ डिस्ट्रीब्यूशन, तहियासँ आइ तक टारगेट नहि कम्प्लीट भेलैए, जेकि खराब चीज छै। तऽ वएह हुनकासँ बात केलहुँ कि भैया, एहि महीनामे टारगेट कम्प्लीट चाही, एनी आउ, नहि तऽ फेर दिक्कत हैत। एना कहतै तऽ हमरो उससँ सवाल जवाब होइ छै। आब एक महीना नहि केलहुँ, 2 महीना नहि केलहुँ, नया छलहुँ, चलू ठीक छै, लेकिन आब अहाँके टारगेट अचीव केनाइ जरूरी अछि, किएकि आब 100 नम्बरके टारगेट नहि भऽ पायत तऽ दिक्कत छै। ओकर बाद दुपहरिया छलै तऽ एतेक कनि काल बैसल छलहुँ आओर एतऽ पर प्रदीप भाई, मतलब जे अनिल जीके भांजा छथिन, हुनका देखलहुँ फ्री फायर खेलैत। तऽ फ्री फायर ओ अपन उमर खेल रहल छथिन, तऽ वएह हुनकासँ बात भेल अछि कि ई फ्री फायर जे खेल रहल छथिन, एहिमे की केना इनकम वगैरह के छै कि नहि। तऽ कहै इनकम तऽ किछो नहि छै, लेकिन एखन तक 20,000 रुपैआमे फँसा देलियै। आ 20,000 कोन चीजमे, कोन चीजमे फँसेलियै आ प्रदीप भाई? 20,000 बस गेम के टॉप अप करे में। गेम के टॉप अप लेबे में। जेना भेल लाइट पास। लाइट पास कोन चीज भेलै? ई हर गेम गेमलर आदमी के पता छै जे लाइट पास की होइ छै। लाइट पास अहाँके भऽ गेल एकटा मेंबरशिप। लाइट अहाँके प्रो बंदा साबित करै छै। बताउ, लाइट पास लेलखिन हँ। और रिमोट। प्रो प्लेयर छथिन, एहिके लेल मेंबरशिप लेलखिन हँ। मतलब पता नहि कोन चीज कोन चीज लिखलखिन हँ। लिखलखिन हँ गेममे एगो, मतलब कतहु टैप करै छथिन तऽ दिल निकलै छै, दिल फेर टूटै छै, रोज फूल दै छै। तऽ मतलब बकवास बकवास चीज सब। हम एके बात कहब, जते गेमर छी, कि बकवास बकवास चीज सबमे पाइ खर्चा नहि करू। हँ, अगर नो डाउट कते जेना हम एकटा प्लेयर छथिन जेकर हम वीडियो देखैत रहै छी कखनो कखनो। पहिले देखै छलहुँ, आब ओहो नहि देखै छी। पहिले देखै जखन पबजी स्टार्टिंगमे नया नया आयल छलै, तऽ ओहिके बाद हुनकर स्टार्ट केने छलहुँ। तऽ स्कॉटके आओर एक कैरी मिनाटीके किछु दिन गेमिंग वगैरह देखलहुँ हँ, ठीक छै। तऽ भाई, कैरी मिनाटी हो चाहे स्कॉट हो, ओसभ ओहिसँ आब अपन एक ड्रीम पूरा कऽ लेलकै। गेमसँ कतबो खर्च केलकै तऽ ओहिसँ बहुत किछु निकालि लेलकै, करोड़ो करोड़ो कमेलकै। तखन मजा छै। लेकिन आब भाई, जे स्कॉटके आओर कैरी मिनाटी या दुनियादारीके देख कऽ जे देखाउँसमे जे अहाँ सब जे पाइ खर्च करै छियै कि प्रो मेम्बरशिप लऽ लिअ, लीजेंडरी भऽ जाउ, दिस that, ई सब गलत चीज छै। खर्च करू पाइ जे जाहि चीजसँ अहाँके फेरो दोबारासँ ओ पाइ रिटर्न भऽ जाय, ठीक छै, इनकम आबि जाय। ई निरर्थक चीज पर खर्च नहि करू। वएह कहलियै कि भाई जिम जाइ छथिन, जिममे खर्चा करै, जिमोमे हम खूब खर्चा करै छी, ठीक छै, नीक छै। ओहिसँ अहाँके अहाँके हेल्थ ठीक रहैए, बहुत किछु सही रहै छै। हेल्थ ठीक रहल, बॉडी बनल, तऽ एक कमसँ कम पाइ खर्च केलहुँ तऽ रिटर्नो किछु मिलल। लेकिन जतऽ पाइ खर्च कऽ रहल छै, रिटर्न आबिए नहि रहल छै, की फायदा? तऽ अहूँ सबसँ कहब भाई, ई सब चीजसँ कनि दूरे रहू। ओना अहाँके मर्जी अछि, ई हमर अपन पर्सनल ओपिनियन छलए, व्यक्तिगत राय एकरा कहि सकै छियै। अहाँके मर्जी अछि, जे करऽके अछि से करू। लेकिन जतेक आदमी पबजी फ्री फायर खेलऽवला छी, तऽ भाइ, एहिसँ बढ़िआँ अछि कि ओहिसँ अगर इनकम आबि रहल अछि तऽ नो डाउट खेलू, नहि आबि रहल अछि तऽ एहिसँ अच्छा किछु दिन पढ़ाइए लिखाइ कऽ लिअ, किछु एहन कऽ लिअ कि किछु बनि जायत। आ नहि ओहिसँ इनकम आबि रहल अछि, ओकरा एहन बना दियौ कि ओहिसँ इनकम सोर्स बनि जाय, अहाँके पाइ आबयके जरिया बनि जाय, तऽ नीक छै। तऽ खेलू ने, जतेक दिन भरि खेलू, कोइ दिक्कत नहि छै, लेकिन पाइ आबयके जरिया बनबाक चाही। हम एके बात जानै छी, जे करू ओहिमे पाइ अयबाक चाही। चलू फेर आब एतऽसँ निकलै छी नीरज भैयाके ओतऽ। नीरज भैयाके ओतऽसँ निकलब फेरो मधुबनी, कनी काल घर जायब, खाना पीना खायब, ओकर बाद फेरो आयब मार्केट। आओर फेरो आइ जाइके संजीव भैयाके ओतऽ, हुनका ओतऽसँ निमंत्रण अछि, कियाकि आइ छै हुनका पप्पाके बरसी, तऽ हुनका ओतऽ जाइके अछि जयनगर तरफ। आ देखिए लियौ की की खरीदलकै ने, सेहो देख लियौ। दिखा रहल छी तेना प्रदीप भाई की की खरीदने छी, कनि दिखाउ तऽ फ्री फायरमे। देखो, ई भऽ गेल हमर मूड़ीके हेलमेट, भऽ गेल मास्क, ढेर सारा छै। एगो दूगो मास्क लगा के दिखाउ ने, कोन कोन। एतऽसँ आंगुर हटाउ ने। ई अहाँके भऽ गेल बैग, ई लूट लूट बॉक्स, देखियौ एस के टी भऽ गेल। आओर एहि प्रकार से बहुत सारा ई भऽ गेल हमर ड्रेस। ई सब खरीदने छियै? पाइ में खरीदने छियै कि जितने छियै? पाइ में खरीदने छियै आओर जितने सब छियै, जितनहु छियै बहुत सारा, आओर पैसा में सेहो खरीदने छियै। जेना भऽ गेल अभी मतलब चलै छै ई ई जूता देख रहल छियै जूता, ई मतलब ई जूता भऽ गेल। अच्छा, ई जूता हर इंसान के नहि मिलै छै। जूता के लेल कम से कम 1600 डायमंड खर्च करऽ पड़ै छै, आ 1600 डायमंड खर्च करै लेल अहाँके 1200 के टॉप अप मारऽ पड़ै छै। 1200 रुपैआ में ई जूता खरीदने छियै? हाँ। 1200 में जूता खरीदने छियै? जूता नहि, पूरा का ड्रेस छै। अच्छा, एहि ड्रेस में की एकरा एहन खासियत भऽ जाइ छै जे कि? खासियत भौकाल मचै छै ओहिसे, जे बंदा सबके देख के, बंदा सबके देख के कहै छै हँ पुराना प्लेयर छै। देख रहल छै तऽ लोग गाम में लै छै बुलेट भौकाल मचाबऽ के लेल, आ ई अपन फ्री फायर में भौकाल मचाबऽ के लेल लेने छथिन ड्रेस सब। दूर कहै नहि छै कि 1200 में अपन एगो जींस लऽ लेब, से नहि जाकऽ लेब, लेकिन ओ गेममे ओ चुतिया सबके, मनुख सबके ओ कपड़ा खरीद खरीद कऽ पहिना रहल छथिन। ठीके छै, जहिया अपन बाल बच्चा भऽ जायत ने, तहिया बाल बच्चाके एते खरीद कऽ देबै, तखन मजा आयत। गेम वाला के पाइ दऽ दऽ कऽ ई सब अमीर बना देलखिन फ्री फायर और पबजी वाला के। तब चलू फेर निकलै छी अब नीरज जी के ओतऽ। निकललहुँ अनिल जी के ओतऽसँ तऽ लोहे मार्केटमे एगो भाई साहबके दुकान छै, हुनकर दुकान पर बैस कऽ भूजा और कचरी खा रहल छी। पहले लिट्टी खेलहुँ दूटा, ओकर बाद भूजा कचरी। भाई सेल्सके नौकरीमे बहुत किछु देखऽ पड़ै छै। भूजा कचरी चलि रहल छै। ई छै दुपहरियाके भोजन। हाँ, ई खायब, ओकर बाद निकलब नीरज जी के ओतऽ। चलू फेर एकरा खत्म करै छी, ओकर बाद निकलै छी नीरज जी के ओतऽ। तऽ एक बेर फेर नीरज भैयाके काउंटरसँ निकलि कऽ आबि गेल छी एस बी मोबाइल मार्ट। ई छै अहाँके एस बी मोबाइल मार्ट। देखियौ, ई अहाँके सर्टिफिकेट दिखाबऽके लेल कहि देलक, एस बी मोबाइल मार्ट पर आयल छी। आओर एहिबेर एलहुँ हँ दोबारासँ टैब लेबऽके लेल, लेकिन एहिबेर आब टैब अपना लेल नहि लेबऽके छै, एहिबेर टैब लेबऽके अछि आशुतोष भाइके लेल। आशुतोष भाइ साथमे छथिन, हिनका टैब लेबऽके छलनि, तऽ हम लेने छी टैब, तऽ कहलखिन चलू हमरो दिलवा दिअ। तऽ आबि गेलहुँ Madhubani S B mobile mart, एतऽ पर टैब लेब, ओकर बाद निकलब घर। घर जायब, कनि फ्रेश त्रेश हैब, ओकर बाद फेर 5 बजे तक फेरो रहिका जायब। रहिकासँ नीरज जीके उठा कऽ ओकर बाद संजय भैयाके पास। हाँ, बहुते दौड़ भाग भऽ जाइ छै। चलू फेर पहले टैब लै छी, दिखाबै छी अहाँके। टैब जखन आबि जाइए तऽ दिखाबै छी। जे हम टैब लेलहुँ हँ मोटो G62, सेम टैब ऑर्डर केलियै ने, सेम टैब आशुतोषो भाइ लेलखिन। तऽ चलू फेर टैब आबै आशुतोष भैयाके टैब वगैरह खरीदा कऽ घर एलहुँ हँ। घर पर आबिकऽ कनि फ्रेश त्रेश भऽ गेलहुँ हँ, नाश्ता कऽ लेलहुँ। मम्मी सब बनेने छलै, गृहमंत्री सब मिलकऽ बनेने छलै समोसा। देखै छियै, ई समोसा बनेने छलै अपने से समोसा। इम्हर हुनकर सबके ई आलू फ्राइड वाला किछु भरि कऽ समोसा वगैरह सब बनेने छलखिन, तऽ ओ सब खा कऽ और अब फटाफट जूता उता पहनब और निकलब संजीव भैया, पहले तो नीरज भैया के पास, नीरज भैया के उठायब, ओकर बाद जायब जयनगर संजीव भैया के पास। तो चलू फिर निकले छी नीरज भैया के पास फटाफट। फाइनली नीरज भैया के साथ नीरज भैया के लऽ कऽ निकलि चुकल छी संजीव भैया के ओतऽ जयनगर। जयनगर जायब, देखै छी केना की प्रोग्राम बनै छै। लेट भऽ गेलै, सोचने छलहुँ कनि सवेरे निकलब, लेकिन बहुत लेट भऽ गेलै। जाइ छी, देखै छी जल्दी जल्दी हैत तऽ ओम्हरसँ खा पी कऽ फटाफट निकलि जायब, ताकि आबूमे कनि रास्ता कनि जे छै जयनगर से रहिकावला रास्ता कनि फाँका रास्ता, कनि डर बनल रहै छै। जहियासँ हमरा साथ फुलपरासवला काण्ड भेल अछि तहियासँ तऽ कनि आओर हमरा दिक्कत। देखियौ। फाइनली जयनगरमे संजीव भैयाके घर पर पहुँच चुकल छी। संजीव भैयाके घर पर आबि गेल छी हम आ नीरज जी। बाहरमे खाना पीना अहाँके बनि रहल अछि। देखियौ छथिन संजीव भैया, संजीव भैया घर अछि। बाहरमे देखियौ खाना पीना सब बनि रहल छै बाहरमे। अभी तक मतलब प्रिपरेशन एखन स्टार्ट छै, पता नहि कखन तक ई प्रिपरेशन खतम हेतै, ओकर बाद हम सब खायके लेल बैसब। देखै छी अखन छनाइए रहल छै, छनाइए बुझाए छना रहल छै। अब कते टाइम लगतै पता नहि, बस जल्दी जल्दी भऽ जाए इम्हर से काज तऽ निकलब। कैलाकि जयनगरके पासमे छै इनके घर, बहुत दूर भऽ जाइ छै। तकरीबन नहि किछु तऽ हमरा लागैए 30 किलोमीटर हेतै। हँ 28 किलोमीटर, 28 किलोमीटर। फेर मधुबनी नहि जोड़बै हम, 35 किलोमीटर लगभग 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 35 किलोमीटर दूर छै मधुबनीसँ। अब जल्दी जल्दी भऽ जाए तऽ निकलब घर। देखियौ तऽ संजीव भैयाके ओतऽ गामक भोज चालू अछि। देखै छियै गाम घरमे भोज एनाही होइ छै, नीचा बैसा कऽ पीछा स्पेशलके लेल टेबल एना कऽ कऽ। देखै छियै संजीवो भैया लागल छथिन, संजीवो भाईजी एकदम पूरा लागल छथिन भोज भातके एकदम सफल बनाबैके लेल। देखियौ संजीव भैयाके आइ केस तेस सिलवा लेल छलै, पते नहि चलि रहल छलै कि के छथिन, पहचानेमे नहि आबि रहल छलखिन के छथिन। गामके भोज, मिथिलाके भोज, मिथिलाके भोज एनाही होइ छै, नीचा नीचा पाँतीमे। हमर सब खाना खा के बैस चुकल छी। देखियौ हमर सबके खाना आबि गेल छै, चावल दालि आलू परवलके सब्जी, कदीमा कदीमाके सब्जी, कटहलके सब्जी, सब्जी। गामके भोज छै भाइ, तऽ गामे जकाँ दिखा रहल छै। देखियौ सब आदमी बैठल छै खाके, आलू परवल आलू परवल सब चिल्ला रहल छथिन, परेश रहल छथिन। हमहूँ सब संजय भैया तऽ खाना पीना खा लेलहुँ, ओकर बाद आब निकलि रहल छी मधुबनी। पहिले रहिका छोड़ नीरज भैयाके, ओकर बाद ओतऽसँ निकलब मधुबनी। तऽ चलू फेर निकलै छी रहिका, ओकर बाद ओतऽसँ मधुबनी। देखियौ तऽ नीरज भैयाके सुरक्षित छोड़ि देलियै हुनका घरपर। बाय बाय, जाइ छी, टाटा, काल्हि मिलै छी। तऽ हुनका सुरक्षित छोड़ि कऽ आब हमहूँ निकलि रहल छी अपन घर मधुबनी। तऽ फाइनली हमहूँ घर पहुँच चुकल छी। मुँह पर पानि तानि मारि कऽ फ्रेश भऽ गेलहुँ हँ, हाथ पैर सब धो लेलहुँ हँ, चेंजो कऽ लेलहुँ, बस शर्ट बाकी अछि, कियाकि फाइनल वीडियो बनाबैके छलै, एहि लेल शर्ट एखन तक पहिने छी। लेकिन जखने ई वीडियो खतम हैत तऽ शर्ट खोलब, फेकब आ ओनाही सुतब। तऽ चलू फेर आइके लेल एते पर पूर्ण विराम दै छियै वीडियोके। फेरो काल्हि मिलै छी अहाँ सबसँ। आइके लेल गुड राइट। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।